कोना छी दाइ गे? हाँ बाबू। भेलो ओरियल ही पढ़ियल ही कि नहि? ओरियलियै बाबू। देखे चौक पर गेलियै, कहलियै पानि लए लै छियै, रास्ता फेरामे पीतै। नहि मानबह, जेबे करबह। नहि कहलियै चलि जेबै बाबू, बात बुझै छै ने से। तऽ आब कथी के लेट करै छह? फेर समय खराब छै। अंगनामे रहबे ने करै तऽ असगरेमे चलि जेबै। ले ने पानि पिय ने, एकटा लैयो ला ओने रास्ता फेरामे पीबिह। जाउ ने, जो लिअ ने ने, कोना खिस्सा छौ की सब फेक लेबै से देब। लिअ ने, झोरा तोरा। अरे ललियै छै तऽ आब कथी लेबै ये? अभी लेना छै। सब चीज तऽ ओरियाले छै बैगमे। उठो न, ये बैठल छै पैया। कपड़ा वही ठाम छौ, लाबि देने छौ ने, वएह लए लिहऽ। जब माय एतौ ताबे फेर आबै छियै हम, चल ने। उठो न ये। जा ने तऽ फेर लेट होइ छै तऽ एकदम से आ नहि तऽ रहि जा या काल्हि जिहा। नहि रहबै, नहि। जाइ छियै चौक पर से लाबै लए। उठो न नहि ये। रहबै बाबू। गेल हँ ओहिना रे, ओहिना चलि जाइ छै तब की करबै? घरोमे समस्या छै, कोइ छै पढ़ानी एकोटा? सब चलि गेल छै जहतर पहतर, कोइ ओन्ने कोइ ओन्ने। दाइ, हाँ, उठो न। चलू। उठो न ये। रहू ने एक मिनट कनि। तू ले ने कोन हेतौ चप्पल तप्पल, जो ने जल्दी कर ने। जाउ ने घसै तसै के गोड़ तोड़ लगबै तब ने। अनहार भए जेतै, फेर लगमे छै, गाड़ी टाइमसँ नहि भेटतै। जाइ छियै, देखबै घसैयो धरम कस कए कऽ एकटा ओकरा चेक करऽ पड़तै, कोइ कए देना छै कि नहि बुझलियै। देखैमे छै महागण रोग, अड़ोसिया पड़ोसियामे टेटी टापर सब छै, एतने एतने जन जाति सब छै। से जाहि दिन करियह ने, हमरो खबर करियह। गुजरो गुजरो से होइ छै, एकरा सामान के नहि छै, जहिया से गेलै तहिया से एना छै। सुनऽ ने, हम कहै छियह सब कुछ होइ छै, बुझलह ने? कोनो अथिए टा बेमारिए छै, कोनो बेमारी नहि छै। 4 बेर 5 बेर डॉक्टर लग लए गेलियै, नहि ठीक भेलै। की छियै तऽ कारणे ने छै वएह, कुछो हेबो नहि करै छै, कहबो नहि करै छै। अचार तचार मूल के खाइ छै, ओकरा बढ़िआँसँ राखिह। जाउ नीकेसँ जाउ। आ एक रति नीकसँ एक रति अखनी देखै छह ने, भेल रे छै काम धन्धा कनि कम। ओहिना कुछो ने, बुढ़िया खाली सोझामे बैठल टा रहै छै। हँ, से तऽ बुढ़िया हमर बड़ी पैनगर छै, एकरे द्वारा बुढ़िया नैरा गेलै। नहि से सब साउसो तोहर बड़ी नीक छौ। जाइ छियै तऽ हमरा आरके बुझै छै जे समझी एलै। अरे ले जो। लिअ ने यार, जाउ न। ले बाबू तऽ चल। हेतै हेतै, नहि कोनो बात। पकड़ू ने ताबा। सबेरे सकाल चलि जिह ने। की सब लेलियै, एते भारी छै? जो ने जे 2 किलो लड़ू छै, ओहिमे सेब तेब छै, तऽ आओर कथी रहतै? भारी ओते रहता। ओहिमे कनिये बादाम छौ आ कनिये ओ अथी धए देने छौ मटर, छोला तोला बना कऽ खइहे। हेतै, लिअ न, सही न। जखनी जे मन हेतौ से खइहे। जा सब नीके से जा, हम आबै छियै 10 दिनमे। ये, ई पकड़ू न। चलो बाबू, जाइ छी। जो ने तऽ फेर घरोमे कोइ रहना चाही कि नहि? एतै 10 दिन, 8-10 दिन मे। चल, हम आबै छियौ। जाहि दिना गोसाइ करबै ने ओहि दिना एतै। हेतै हेतै, जा जो। अचार बड़े खाइ छी, नहि खाइ है? नेमो बड़े खाइ छै बाबू, सौंसे गाछ के नेमो खा गेलै। वही दुआरे कहलियै अचार तचार देखा कऽ नहि राखिह। बाबा खाइत रहै छै खट्टा मीठा बेसी। चलू। सुनू ने, खै दोलो लए लेतियै तऽ भैंस धोइ लेतियै ने। डोल? ओ दोल लए लियै ने, भैंस धोइ लए खाइत। कथी बजै छ? कहलियै दोलो छै एकटा, लए लेतियै भैंस तऽ। हमहूँ ने कहै छै, तू लेबह तऽ लए ले। लए लिअ। हे ओ कमंडल ले ले ने तू। हम दोल उकै छियै। ले ले अपना ले। हमरा मांगि कऽ लाबऽ पड़ै छै कका लग से। संकोच नहि छै, ले नहि ले, कोन बात छै, लए जो। धोइयो मारि देथिन से नहि। थोड़े नहि यऽ, बाल्टीनो लए ने लिअ, पानि तानि भरै लए मजबूत छै। ओहिठिना नहि भेटै छै कोनो चीज। बाल्टीन देखै छै बाबू, लए लेतियै तऽ ठीके रहतियै पानि। नहि छै ने, ले ने ले, ठीके तऽ कहै छौ, पैसा दए कऽ किनबिही, एहिठिना राखले रहै छै। कतौ पैसा लगेबै, एहिठिना किनल छै। लाउ ने तऽ हमरा पकड़ा ने दिअ। यौ, आओर कुछो कुछो लेबही तऽ फोन पर कहिया, हमरा नहि यौ। चलू बाबू, ने यऽ। आब की देखै छह? कुट्टी काटे वाला फटा टूटि गेल छै, बुढ़वा दिन राति हल्ला करैत रहै छै। हेतऽ तऽ ले ने ले, हम तऽ भेले भेल छै एहिमे। लागनि बनबै लए राखने रही। आकरा लकड़ी के कोनो कमी छै? से तऽ नहि छै, हम लए ने जाय जरूरी छै तऽ हम की कहै। चल ए रो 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 कखन देखना। आब की भेल? कथी लए घुरला? कथी अखनी देखने रहियै, बाड़ी झाड़ी करै छियै ने। ई जाय बेरमे फुरा लगै छै, ओरिया परिया के नहि लै लए जाइ छै चीजके जरूरी। दवाइ छिटै वाला ओ स्प्रे करै वाला कनि अथी लै छियै ने बाड़ी झाड़ी मे। हँ लाई खा जाइ छै। नहि छै तऽ ले, हम अपना जाइते रहै छियै लए आबै। दवाइ छै ओहिमे, इएह छीट देबै एहिमे तऽ थवा थकर उठि जेतै। आर कुछ इहो लेबा मोटर मे लगबै। नहि ओ छै तऽ ले। सब मन होइ छै हसूत के गड़िये बड़ा जकाँ लागि गेल। एहन कहूँ हाहुत लोक भेल है बाबू। हे ई लेबै, हे उ लेबै, सब कुछ लेबै बाबू। हँ महा ओहिठिना कोइ नहि छै बैठे वाला, लए लेतियै दुआर पर कनि बाँस के फट्ठा पर बैठऽ पड़ी। आब की कहबै छियै तऽ जमाय वाला नहि छै घरमे। कतऽ छै? ले ले तऽ की करबै? ले ले चलू ने, चलू ने, साँझ पड़ि जेतै कनिये दूर। गाड़ी न घोड़ा आया बाछी एकटा कहने रहै से कहिया देतै? अखन छै आइ नहि लए जेबै, दोसरो दिना लए जेबै। जे सम्हरै छ से लए जा। आब थोड़ा ने बेसी लोभ हो नहि, हमरो धिया पुता छै समझ, अपना जीवते जे देतै से, नहि तऽ चट बैठऽ देता। हँ तऽ हेतै जा, हम अखन तोरा जीबै मे सब चीज जा। बाछी आबै छियै काल्हि नहि तऽ परसूमे बाछी हेतै। जा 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 जा, कोनो बात नहि। एहन छलै अङ्गनामे चारू ओर छोड़ी ढुनमुन ढुनमुन करै छल नजरिके सामने। बुढ़ियो नहि जे जाइत गेला तऽ सब टको नहि जुमलै तैनो। कहिया एतै छोड़ी या नहि एतै? दूटा चारिटा रहै छै तकरा ने बला लगै छै। एको छोड़ी आँखिसँ लोर नहि खस केना होश करे रोज हेलो। कानै छै बाबू? कथी भेलै कानै छै? बोली केना ने केना लगै छै? चलि गेलै, नीक नहि लगै छै। अङ्गना जाइ छियै घुरि फिर लेबै, काल्हि भोरे आबै छियै तब एकरो नाना जेबै ओहिठाम रहतै बलौदा दिन। मन उगता गेल, देखै काल्हि आबै छियै भोरमे नहि कानतै। पर पर नहि ने कानू, एतऽ ओतऽ इहो सुनतै एकरो कानऽ लगतै। नमस्कार, और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै, जे एकटा वीडियो पर एकटा लाइक जरूर करबै और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।